अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। कांग्रेस सांसद और लोकसभा में विपक्षी नेता राहुल गांधी के मंगल दिन लखनऊ के सांसद विधायक कोर्ट से पैघ राहत भेटल। कोर्ट मंगल दिन मानहानि के मामला में राहुल गांधी के जमानत देलक। ई मामला वर्ष 2022 में भारत जोड़ो यात्रा के दौरान भारतीय सेना के बारे में देल गेल कथित अपमानजनक बयान सँ जुड़ल अछि। मंगल दिन कोर्ट में आत्मसमर्पण कयला के बाद राहुल गांधी के वकील जमानत याचिका दायर कयलक, जकरा कोर्ट स्वीकार कऽ लेलक। राहुल गांधी बिहार कांग्रेस नेता के एसआईआरक संबंध में सावधान रहबाक सलाह देलनि अछि। ओ कहलनि जे कार्यकर्ता के सतर्क रहबाक चाही ताकि घुसपैठिया आ रोहिंग्या के नाम पर असली मतदाता के नाम नहीं छोड़ल जाए। शुभांशु शुक्ला सहित 4 अंतरिक्ष यात्री 18 दिनक बाद अंतरिक्ष सँ पृथ्वी पर वापस आबि गेल छथि। 23 घंटा के यात्रा के बाद ड्रैगन अंतरिक्ष यान कैलिफोर्निया के समीप समुद्र में उतरल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैप्टन शुभांशु शुक्ला के सुरक्षित वापसी पर खुशी व्यक्त कयलनि। भारतीय अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला के सुरक्षित पृथ्वी पर वापसी के कारण देशवासी में खुशी कर लहर अछि। हुनक पिता शंभु दयाल शुक्ला आ माता आशा शुक्ला एहि ऐतिहासिक क्षण पर अपन भावना साझा कयलनि। शंभु दयाल शुक्ला गर्व सँ कहलनि जे हमर बेटा के अंतरिक्ष यात्रा हमरा आ हमर परिवारक लेल गौरवक विषय अछि। ई देशवासी के आशीर्वाद आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सहयोग सँ संभव भेल। ओ कहलनि जे जखन हमर बेटा शुभांशु के त्रिवेंद्रम में एस्ट्रोनॉट विंग सँ सम्मानित कयल गेल, तखने सँ हुनका गगन यात्री के उपाधि भेटल। सोमदिन भेल कांग्रेस बैसार में पप्पू यादव मुख्यमंत्री पदक लेल कांग्रेसक चेहरा के जिक्र करैत प्रदेश अध्यक्ष राजेश कुमार आ सांसद तारिक अनवरक नाम लेलनि। एहि बैसार में कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे और पूर्व अध्यक्ष राहुल गांधी सेहो मौजूद छलाह। एहि पर राष्ट्रीय जनता दल के प्रवक्ता शक्ति यादव के कड़ा प्रतिक्रिया सामने आयल अछि। शक्ति यादव कहलनि जे कोनो पार्टी सँ नहि जुड़ल पप्पू यादव तेजस्वी के नेतृत्व पर सवाल उठा के की हासिल करय चाहैत छथि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार युवा सबके पैघ वादा केलनि। ओ कहलनि जे हुनक सरकार बिहार में युवा के 1 करोड़ सरकारी नौकरी आ रोजगारक अवसर देत। नीतीश सरकारक मंत्रिमंडल सेहो श्रम विभागक प्रस्ताव के मंजूरी दऽ देलक अछि। सहरसा के पटुआहा में स्थित East and West Teachers Training College के बहुउद्देशीय सभागार में East and West College of Mass Communication द्वारा Bachelor of Journalism and Mass Communication BJMC course के प्रथम सत्र में नामित छात्र के कोर्स इंडक्शन के औपचारिक शुरुआत East and West College Group के अध्यक्ष doctor Rajneesh Ranjan, Mass Communication College आ अकादमिक डायरेक्टर मुक्तेश्वर प्रसाद सिंह मुकेश, शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर नागेंद्र नाथ झा, जनसंचार महाविद्यालय के प्राचार्य विष्णु स्वरूप द्वारा समवेत रूप से दिया जरा के कैल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार मंगल दिन समस्तीपुर जिला का सरायरंजन प्रखंड में 522 करोड़ से बेसी के विकास परियोजना का शिलान्यास केलथि। एहि अवसर पर ओ अधिकारी सबके समय पर काज पूरा करबाक सख्त निर्देश देलथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।